नमामि मिथि नमामि मिथिला नमामि कोशी नमामि कमला। जँ कोरोना महामारी छली तऽ मिथिलामे महाकाल आज्ञाकारी आओर महाकाली सुता छली। प्राचीन मिथिलाक जनक जनकपुर कहाओल तऽ आधुनिक मिथिलाक जनक कोलकाता कहाओल, कोलकाता कहाओल। कोना? कोलकाता स्थित मिथिला सांस्कृतिक परिषद द्वारा 26 मार्च 2022 को कोरोना महाकाल में चिर निंद्रा में सोनहार मिथिलाक विभूति के एक समवेत श्रद्धांजलि सार्वजनिक सभा के आयोजन क क देल गेल। ई कार्यक्रम एक वार्षिक कार्यक्रम कहल गेल, जेना 2022 में आन संस्था रंगारंग कार्यक्रम सेहो केलक। मिथिला सांस्कृतिक परिषद कोलकाता 2022 में रंगारंग कार्यक्रम नहि क समवेत श्रद्धांजलि के कार्यक्रम केलक। तैं संभवतः कोलकाता आधुनिक मिथिला के जनक होबाक चाही। सूत्रा अनुसार एहि अवसर पर श्रद्धे दयानाथ झा, राजकुमार झा, रामलोचन ठाकुर, अजय सिंह, इंद्र नारायण झा, राजनंदन लाल दास, आमोद कुमार झा आदि के रंजीत झा, पवन कुमार झा, प्रोफेसर विद्यानंद झा, अनमोल झा, गंगा झा, लक्ष्मण झा सागर, रंजीव रंजन मिश्र आदि के द्वारा मंच सँ संवेद श्रद्धांजलि अपना अपना शब्द के द्वारा देल गेल। मिथिला के इतिहासकार के अनुसार एहि महान कार्यक्रम के लेल मिथिला सांस्कृतिक परिषद कोलकाता के सम्मानित पदाधिकारी दयाशंकर मिश्र संग तमाम पदाधिकारी और कोलकाता के प्रवासी मैथिल और मैथिलानी धन्यवाद के पात्र छी। मान्यवर, Mithila TV YouTube news channel Delhi में बैसल बैसल अपने के तुच्छ सेवा कऽ रहल अछि आ करत जँ अपने मिथिला टीवी के एक डिजिटल मीडिया बुझि अवसर देब तँ। आइ मिथिला टीवी मिथिलाक सेवा हिमालय सँ गंगे तक नहि अपितु दुनिया के 10 देश में दऽ रहल अछि। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाओ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot word press dot com. Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।